मैं मैं गे की भेलौ बौआ? कहलियै रक्षाबंधन जे छोड़ी तऽ आबै देतौ। हँ, आबैत हेतै। खो कहलियै आबैत हेतै उ। हँ, उ नहि कोनो खपी रुकै छै। कहलियै पैसा टका के तऽ ततनी अभाव छै। हँ मे पैसा रहितियै तऽ के नहि चाहै छै अपना बहिन के साजा साड़ी ब्लाउज सिनूर टिकली साबुन तेल अलता रिबन दी। हँ हँ लेकिन पैसा तऽ एको टका के रुपया नहि सुनला। तऽ केना साड़ी साड़ी ताड़ी पुरना छौ घर मे? नहि छै साड़ी एबरीदा, एकोटा नहि साड़ी छै हमरा। तऽ महा समस्या छौ। तऽ केना करबहक? आ फेकना आबै छै तऽ देखै छियै केना होइ छै। फेकना कोनो जोगाड़ लगेतै ने गे? हँ, लगेतै ने। हमरा तऽ जो काम करने छी सेहो पैसा नहि देलकै। धान कमा देने रहियै, पैसे नहि देलकै। कोनो जोगाड़ तऽ हेतै ने, करहक ने कोनो जोगाड़। अरे मैं बक्सा में पूर्णो धूर्णो नुआ नहि छौ? नहि छै हमरा नुआ। हम मौगी तऽ तहिया से गेलै ये गाम, तहिया से एबे ने करै छी। सब अपन बक्सा तक्सा उठा के चलि गेल छै। अच्छा कोनो जोगाड़ तऽ हेतै, नहि हेतै तऽ देखल जेतै। समस्या आबै छै माय तऽ समाधान संगे आबै छै की? हँ हँ। अच्छा आबै छै ठकना। की तऽ हम की तऽ दू जोड़ा साड़ी लेबै। कैला पोरका नहि गेल रहियै ने गे माय, गे माय। रक्षाबंधनमे सब बहिन सबके एकटा आस होइ ने। बाप रे, तऽ हमरे बहिन जकाँ लागै छै। जाइ छै रामलाल भैया के कहै लए। बौआ रे, कथी के चिंता में बैठल छे? आँय? वएह चिंता तऽ कथी चिंता? कोनो चिंता करे के नहि छै। टाका पैसा दै छै तबे बहिन बन राखी बांधै छै। प्रेम के बंधन छियै रक्षा बंधन। भाय बहिन के प्यार चीज से बुझलिए, लेकिन बहिन राखी बांधे ने किछो दिया पड़ते ने क्या? भैया हो, भैया हो, दीदी आबै छ। भाग जल्दी। की भेलै छोड़ा के रे? बौआ सुन न रे, की भेलै रे? समस्या के समाधान छै आ से ई छौड़ा और केना के भागि गेलै। दुनियामे बहिन आबै छै तऽ बहिन जे छै से हाथी घोड़ा मांगै छै, धन शेर मांगै छै। बेटीके कथीके आस होइ छै? ओ पाभरि मोटरीके आस होइ छै, और कथीके आस होइ छै? माँ, चलि एलियौ। एलियौ। गोर लगै छियौ। बाबू हमर, बैठू बैठू। केना बाबू छियै? के कते देखी कामे ई पसेने बड नहि रोग आबै लागि छै। गेलौ। देखै छी के दिया के दिया गेल, लेकिन गे माँ हे, बड याद करै छलु। हमर साउस ने मुझौसी आब भी नहि दै छलियै। ओ तऽ हम केना केना के बहाना मारली। हम कहलियै दिया के दिया, ये साल भरि के एक बेर के पाबनि होई पाबनि ने। हँ। भाई बहिन के पबनिये ने होई गे माँ गे, रक्षाबंधन। हँ। हम कहली आइ तऽ हम जइबै तऽ हम जइबै। आ हे भोरे उठलियै माँ गे, घरमे सब काम धंधा कऽ देलियै यऽ, खाना उना बना के खुआ देलियै तोरा दामाद के, बढ़िया से खिया उआ देलियै। ओहो चलि गेलै अपना बहिन ला, हमहूँ चलि गेलियै अपना भैया ला। अच्छा, भैया कहाँ हुआ? भैया अब उ भाई कहाँ हुआ? छौड़ा मोटका करिकवा भैंसी उ तो सुतले बुझाय नहीं वहाँ। दागे उ छौड़ा चलि गेलौ, की कहै छै, ससुरारि। के? ओ करिकबा छौड़ा छोटका। दुनू? हँ, नहि, आ एगो जे छै से एगो कतऽ गेलौ से नहि कहि के गेलौ। आगे माँ, तऽ भैया सबके तऽ बुझैके चाही ने जे एगो बहिन अहाँ दर दुनियामे दूगो भाईमे एकटा बहिन छी मागे, तऽ हम राखी बन्हबै छी से ओकरा नहि मालूम छलैया सब साल? मालूम तऽ छलै, तऽ आब गेल हेतै कतौ, ओकरा हम की करबै? माँ गे, हम केकरा बनबी राखी के? हम ओते दूर से जरल मरल एलियै रौद में, अपना सबसे झगड़ा कैलियै आ भैया साहबे नहीं बुझलको। नहि कानू, नहि भरि कानू। साल तऽ अपन काम करबे करे ससुरार काम धंधा गे, एको दिन बहिन के लागे नहीं देलको बेईमानवा। किया नहि गेलियै? कतऽ चलि गेलै चंडाल सब? किया नहि गेलियै? चुप, माँ गे। नहि कानू, नहि कानू, नहि कानू। कानू। ये केना करे भैया सब, साल में एक बेर तो अबै छै माँ। तऽ हमर सास मुझर के हमरा आबऽ नहि दैये, आ ताहि पर से एक दिन ला एलियै के ओकरा से केना कऽ के गोर हाथ पकड़ि कऽ कहलियै माँ ये जाय दियै ये, आ कहलियै हमर भाय हमर पैरा तक धोतै। आ हमर सास तऽ यहाँ नहि या माय झरलैया, कथी कहतै, गेलक आ छमकि कऽ भाय घरे, आ भाय मार बारे में झरका के बेलगा देलकै। गे माँ गे, गे माँ गे, केहन भैया बेमान भऽ गेल गे माय गे। एक बेर फोन करिए ना बुढ़िया, कहूँ चलि अतू तऽ हम बान्हि लेब। हमरा लग मोबाइले नहि छै। साँझ तक ला चलि जेतै तऽ नहि होइतै। हमरा लिए कहने जेबी तऽ कते सपना सजा के आयल छलियै, कहलियै जोरे जोरे साड़ी लेबै। बुढ़िया हमर सुख में सुख रहती दिया बैठ देलको तोर दुनू बेटा। मागे गे, बाबुओ नहीं रहले आ भैयो नहीं तके बढ़िया से गे माँ। तब कहे बाप मतार जिन जीवित रहने वही देहरा ने, एकेटा बाप मर गेले तऽ ई हालत हो गे माँ। कही जे तू मर गेली तब तऽ ई सब तऽ आर हमरा नहीं तकतौ। हाँ, नहीं ताकतौ गे माँ। आब तऽ भैया से भेटबे नहीं कैले हुआ, तऽ आब कथी करू? ले हम जाइ छी अपन ससुरा, नहीं तऽ हमर तेन हमर साउस नहीं के माँ बड़ हुए हथी झरकलिया जाइते भैया नहीं मिले तब कथी करू हम? तोरा घर रह गया जइहा ना तऽ कहिया के भैया चलि गेलै विदेश। हाँ, विदेश चलि गेल तोर बेटा, आ 4 दिन के बाद छिछियो तू टोला में, आ कहीं जे कोई कहि देलकी तऽ बुझ छी। ले जाइ छी, ले या छलियौ लैने भैया लागिन, चलियौ लैने सनेस उनेस मिठाई। ले बुढ़िया, जाइ छी हम। तो अपना बेटा सबके कहि दिए क्या जे कम से कम साल में एक बेर के पबनी होई, कम से कम साल में बुआरी एक बेर रही घर। एहि बेर जेना तेना पोरका नहीं करे एना के माय। अच्छा, नहीं करते पोरका। ले जाइ छी, बढ़िया से रहिए। एते रौद में एलियै कतऽ आ तोहर बेटा चलि गेलू। ले जाइ छी मागे, ले तू कतऽ जेबे रौद में, हम जाइ छी। ले बढ़िया से रहिए। भेटबो नहीं कैली, एते रौद में एली आ ताहि पर से भैया प्लानिंग एकाएक करलकै, एगो ससुरार चलि गेलै आयो के दिन में। अल्लाह, चलि गेल हेतै ना? हाँ, चलि गेल हेतै। एते देर अपना लगा देलियै हमर समय कखन। भैया रुका ना, रुका ना। नहीं नहीं नहीं। भैया, वो बोर के ढवा दे दिया हम की राखी बन्हाला कोई चले तब कोई हमर भाई सब संगाली भाई ने कसाई। एक तो एकरा चक्कर में एते ढवा खर्चा क गईली, आ सास से झगड़ा क क नैरा से ससुरा आ ससुरा से नैरा। हे प्रभु, यन भाई केकरो नहीं दे, नहीं बढ़ाते राखी। जाओ, हम जाई थी ससुरा। नमस्कार, सादर प्रणाम दर्शक भगवान। रक्षाबंधन न साड़ी के, न साजा के, न पैसा के, न टका के एकर पाबनि नहीं छियै। ई एकटा भाई बहन के सुमधुर प्यार छियै, सुमधुर बंधन छियै। ताहि दुआरे टका पैसा साजा साड़ी नहियो हुआ, बहिन के हाथ से प्रेम से राखी बन्हेबाक चाही, भागना नहीं चाही। धन्यवाद।